हाँ, हमरा सुनै छै, हमरा कुकुर माछी काटलकै, हम सुनबै ना। तोरा जे छै से कखनी कहाँ से हमर जूता लगबै छै ने, तोरा के चाहबै ले तऽ तू आइ भरि दिन बनिते ठनिते रह। हमरो भऽ गेलै ये। नीक से बनि ठनि के जेबही ने तऽ बाछी वाली तोरा मंगनिया में बाछी दए देतौ। चल। हमरो भऽ गेल, चलू। अरे क्या बात कहता, बाबान के पैसे दए देबै तऽ नहि हेतै? नहि ये, बाछी दै छै तब नीक होइ छै। तोरो बाबू मरलो ना, हमरे कपार पर के तोरा उ उसरंग कए के देलको। पैसा बेटा। तऽ देबै तऽ कोइ देखतै, आ बाछी देबै कीन के तऽ सब देखतै। तऽ बाबान लए जेतै अपना एहिना पंडित जी, तऽ ओ एहिना के देत? तऽ सुबह तऽ सब देखतै ने। पंडित पंडित जे के दै छै बाछी तऽ उधार होइ छै, पाप सब चलि जाइ। तोहर बाप उधार है तो हमर बाप के में की भेटतै से कहता। तऽ यहाँ अहाँके बाप मरल यऽ से हमर बाप मरल छै ने कि अहाँके मरल यऽ? अरे तोरा बाप से हमरा कोन मतलब? यहाँके ससुर नहि छै हमर बाप। अरे हो हमरे गो गा हमर सुगा के ठोर। सुनू ने। कथी? बेसी दाम वाला नहि लेबै ले, बुझलियै? नहीं, कते ठिना तीन चारि ठिना देखलियै, नहि मन पड़ल, चलू ने और दू ठिना। 600-700 टका से फाजिल हम नहि खर्चा करब। ये अपन हमरे बाप के नाम पर अहाँके ओते कंजूस बनै के ये। ये ये भैंसी है, देखी तऽ लड़का भैंसी छै, केना घर करै छै। हैया हैया बाछी बाछी हे, हाँ। रह रह रह। ये ई बाछी नहि छियै, गाय छियै। अरे तोहर मुँह छौ, बाछी नहि छै कथी छै? गाय छियै ई। अरे गाय आ बाछी में कोन फरक अछि? हगौ बा, हम कोना के बकलेल अहाँके समझेबै, था नहि छै। ये गाय छियै आ बाछी में फरक होइ छै, गाय में आ बाछी में। तऽ बाछी जे छै 7 साल के बाद दूध देतै, गाय तुरते देतै दूध, इएह लए लेबै। अहाँ दूध खेबै कि उ पंडित के देबै, बाभन के देबै कि गाय? ओकरा ने अथी। देखै केहन घुघुर घाटी मूंगा मोती बनल छै, ये है गाय लेबै ओ बाछी वाला ओ। ज्यादा दिमाग नहीं खाएगा, चलो। बाछी नहीं छी। गाय छियै ये, केना के ई कपार में रह। सटि गेलै। एकटा पड़ता लगा मेरे लिए। बाछी छियै रे। अये गाय छियै ये, बकले में ई कपार में सटि गेल छै, देखू तऽ गाय छियै। देखी तऽ दूध लगे वाला थन छै ने। हँ तऽ ताहि दुआरे तऽ कहै छी गाय छै, बाछी नहि छियै। बाछी दिअ पड़तै बभना के, गाय नहि। अये दिमाग नहि अइ ये पागल गौ बा, कपार में हमरा ई बकलेल हाथ सटि गेल छै कि एकरा ओना कतऽ जाइ छै? ओना चलू ने। एना कतऽ रास्ता? ओहि कता ये एकटा बाछी हम देखने छलियै, बड़ नीक बाछी छै। छै कि की बिक गेलै ओहो? चलू ने, देखै छियै, हेतै दुआरि पर। हमरा तऽ ई तते नीक लगैया ने, मन अइ जे एकरे खोलि ली। चलू, हम अहाँ संगे नहि सकबै, बुझलियै? जेबै अंगना, दिमाग चाटि लेतै, हे ई कर, ऊ कर, एना कर, ओना कर। केना गेली माय गे? एक रत्ती नहि बैठऽ पाबै छी हम घर अंगनामे, बुझली ने? अखनो तऽ बैठले रही, भरि दिन तऽ बैठले रहै छी, करै छी की? रे अतऽ या तऽ देखी तऽ ने बाछीके दशा दुआरि पर, देखी तऽ ने एकटा ओ लक्ष्मी हमरा दुआरि पर एकटा नाङरि हँ, नहि चूरू पानि दै छी, नहि खर कुटी दै छी, नहि कनि मार दै छी हँ। आ कहै छलियै दूटा बरद लेबै। बरद लेबी, के हर जोततो? ट्रैक्टरमे मुलका पैसा लै छै आइ काल्हि। मुलका पैसा लै छै तऽ जाके जोतिह, हमरा भरोसे बरद आ लै छी? नीकसँ कोन कानके जोतबो नहि करै छै, ओहिना छोड़ि दै छै। आ बरद लए कऽ कानक कोना नीकसँ कदबा होइ छै तब धान होइ छै 5 मना काठा। बरदो लए कऽ जोतै छै तैयो कदरवा कऽ राखऽ पड़ै छै, आ ट्रैक्टरो लए कऽ जोतै छै तैयो राखऽ तऽ पारि लिअ तोहर। हमरा बता नहि हेतौ पारल, बुझि गेलही? हेतौ अपना बल पर तऽ करिह, नहि हेतौ तऽ नहि करिह, हमरा भरोसे नहि रह। तऽ तू की कहै लए हमरा चाहै छी, कह तऽ। कहै लए की चाहै छियौ? बाछी राख नाछी एकटा नहि रहबी तू, हमरा ओहिके लए कऽ टेंशन देबी, बाछीके पानि दही, ई कर ऊ कर। बेच ले। बेच लेबा? हँ तऽ कथी करबी? ओहिटा लक्ष्मी बलाइए लगै छौ रे कपार चारुआ। रे की रहतौ तोरा धन माल हैं? आ बेचबही तऽ ओ लक्ष्मी एतै ने। दुआरि पर छै तऽ एकटा दुआरिओ कनि नीक लगैए, कोनो से जाइ छै कनि घासे दै छै, कनि पते पुती दै छै, कनि मारे गुंडा दै छै, कनि कुटिए लगा दै छै। पानि देलही कि नहि बाछीके? कखनी देलियै। जो ने दिह। आ तू नहि छी दैवला? से ना तऽ हमही जो ने दै तू छियौ। दिहे, दिन लगुआ के कुछो नहि रहतौ तोरा। तोरा रहतौ ने, तोरा तऽ कते भरल पुरल छौ, बाप रे बाप, कमाए के लागै छै तेना ताजमहल बना देलही तू हमरा लागी। ए, कते बड़का काम हम तऽ इहो केलिए करबी तब पता लगतौ की भीड़ छै। एकटा जे बाछी के ने तू पोसा सकै छी, बेचै मे केहन सुर रहलै, बेच तऽ तू बाछी। बाछी कते टका देतै ओकरा पोसबै गे? पोसबे करबै तऽ एकटा फार्म खोलबै आ ओहिमे 100 बाछी पोसबै, एकटा नहि पोसबै। ताहिमे बड़ सुर बेच लेबो, कहियो एतौ तोरा पुछबो ने करबो, बेच लेबो हम बाछी, तब तू बुझिह। तू जते मुँह कुर्सी करै छी ना, लगैया मुँह दुसा के कतऽ डोल छौ? बड़ सुरता आ पोसै मे आ खिबै मे कोहिबा के कोहिबा केहन यऽ। पानि भरल रहै, एना के पानिओ जाके दए देती तऽ नहि हेतियो। बेसी बुझै छी। रे कोढ़ीबा रे, पानि ने ने या दही ने बाछी करे। आबै छियै बहै तऽ छै। गला किया फाड़ै छी? एते पानि राखल रहै डोलमे, नहि भेलो लए जा। खैरो छै एहिमे, मार छै, खैरो छै। गुंडा छै, इहो दिहे। उठ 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 ना, ए, उठ ना, उठ ना। देखी ने पोसतै, उठबै के तऽ ढंगे नहि छौ अखनी तक। हो हो करैत रहै खूब छी। पोसै छ, पी नहि छौ। गोबरो तोरा नहि छौ उठायल? उठबी ना, तोरा नहि उठबी की लाग? हमरे छी गोबर उठेनाइ काम। अपन धन माल काटी केना चले या कहल। आइ काल्हि पैकारो सब मरि गेल छै, एबो नहि करै छै। एते तुरंत बेच देबो हम, 5 टका 10 टका देबो, बेच देबो। ले पूरा चाटि लेलको बाछी ताछी। सुनू ने, सुनै छियै? पेट छै भए गेल। जा कहै छलहुँ। कोन मेजबान छै? केहन गेलै, कोन मेजबान? अरे बाप रे बा, हारमोनियम बच्चा जकाँ लगै छै बाछी। लगमे आबि कऽ देखू ने कते नीक छै इएह। हे लक्ष्मी महारानी, हे लक्ष्मी महारानी, हमरा धन बीत बहुते भए जिया। नीक छै ने? बड नीक छै। बाप रे, ई तऽ हमरा दानो दे के मन नहि। खो ना, अरे खो ना। नमस्कार। नमस्कार। कतऽ घर भेल? दुधैला। हमर माय के हैत अहाँके? हम अहाँके माय, हमरा कथी लए कोइ हैत? कोइ नहि हेतै। हमरा आरके पैकार छियै, लै लए आयल छियै अहाँके बाछी खरीदै लए। तऽ मरद पैकार छियै? हँ, पैकार छियै। पैकार एलो माय। तऽ मरद आबै छै पैकार मे कि मौगियो के लए कऽ एली? है मरल आ मौगी से तोरा कोन मतलब छौ? तोरा बाछी से मतलब छौ। बेचै से मतलब यऽ ने। हमरा बाछी बेचबे ने करबै तऽ हमरा व्यापारी से आ पैकार से कोन मतलब छै रे? नहि बेचै, चल छोड़ि दे। ए बेचतै। ए, भाग जो, जो। बेचतै, बेचतै भाईजी, बेचतै, आबू। अरे नहि बेचबै रे, हमरा दुआर पर एकटा लक्ष्मी आइ, ओहो बेच लेबै बाछी हमरा। देखू, पसंद यऽ? हँ, खाओ। एक बरना बाछी छै ने, ई देबै तऽ नीक हेतै। एक बरना बाछी छै। हँ। जकरो देबै सोहो मोह मोह भए जेतै। ये ककरो देबै सेहो नहि। गा हमर हमरा बाछी। बाछी के देबै, हम नहि बेचबै बाछी, जो। बेचबै। है, नहीं बेचै, चल। ए बेचबै भाईजी, यौ सुनू ने। है, तू के तू छियै? चुप ना। बेचबै। कतऽ तू चुप के छी रे? तू एकर के छी? छी? हमर माय छियै ई। ये तऽ माय या बेटा के दूध नहि मिलै छौ? हेगे कएटा बेटा छौ तोरा? एटा। यहाँ बेटा छौ तब दूध नहि मिलै छौ? हम नहि बेचबै। तऽ ई तुतनी हमरा राति के की दुआर पर करबी? एकटा दूटा बरद नहि यऽ, ने भैंस, एकटा बाछी यऽ, सो हम बेच लेबै, हमर दुआरि भंग भंग करतै। हम नहि तऽ बेचबै। बैठल खेबही तऽ आओर नीक छौ ने। सेहो तऽ जो तो अपना घर बैठले खइयो, हम नहि बेचबै। बेचबै किया ने? रुकू ने भाईजी यौ। कथी लए? बाछी देखियौ, बड़ चैंपियन बाछी छै। एकर माय जे रहै ने, ए, बेचनारो पाँच छओ बड़ी बीघा दूध लागै छलै। चैंपियन छै। हमरा दूध से मतलब नहि छै रे बौआ। हमर ससुर मरि गेल छै, हमर सारा रू क्रियाक्रम केलकै, भोज आरू केलकै आ हमरा फाट में रहने गए, रहने गए। ना देखू ने, ई बाछी दए कऽ ए ढोल भी रह ना। बाछी नहि जेबै, नहि जेबै हम। हे बाछी दान करते, पैसा बेसी देते, तू मुँह कुर्की नहि, नहि हम नहि बेचबै। दान बेचबै। करबै, बाछी दै तऽ छै। ले हमर पहिने गप सुनबी कि ने? हाँ। ससुर हमर तोरा बड़ा को खोद। कथी कहलियै ये? आ हमर ससुर जे छै से बड़ा प्रतिष्ठावान। हाँ। ससुर मरि गेलै तऽ 500 राशि भोज केलकै हमर सारा रू। हँ। अरे हमरा जे छै ससुर के जे छै से 4टा बेटा हँ। आ ससुर के बेटी एकेटा ई दुलरी। हँ। तू मुलरी। अरे, अरे, नहीं रे बेटा। जा तू चुप, बेसी नहि बाज। अरे ससुर जे मरलो तोहर तऽ तोहर सार सिर भजली, उ ने दान करतै, तोही दान करबी बाबना तऽ के। हमे बेटी जमा छियै तऽ नहि दान तोरा करबै। की जाइ छौ? बेटी जमा छै, बेटी जमा। बेचबै। नहि बेचबै। बेचबै। ये पहिले अहाँ अपन देखा घरमे दै छियौ हम फरिया बेच लिअ। ये चलू, ये ए! चलू। सुनू ने अरे, भौजी, ये सुनू ये ने। बाछी मुर्गा। हे भौजी, कथी के भौजी रे? तू भैया भेले, तू भौजी भेले ने। भैया भेलियो तऽ तोर भैया भेलियो। ई भौजी तोर केना के दागलो? कहियो चिन्हा न जानिए भौजी वाला छौड़ा नहि जान। एकटा बात कह, अनचिन्हार आदमी जे कोई भेटै छै, महिला के देखै छै बियाह भेला तऽ ओकरा कहै छै आंटी भाभी। ओ तऽ आंटी कही ना। ये आंटी कने बकत हम बूढ़ भए गेल छै यार। मौसी कही। हे मौसी नहि केना ये। कहबै, हमर माय के बहिन छै उ। मौसी अरे कहबै। किछो कही, बाछी बेचबी। सबसे ससुर के मरलो बात छोड़ा दान करै बुझल छह होते। तू ओकर कते पैसा देबऽ से बेटा बात छलऽ। कर। पैसा एकर हमर सब माय बाप के बारे में यहाँ किछो नहीं बोलू। ये अहाँ बाछी ले लिया छै कि हमर माय से झगड़ा देखू करै ने यहाँ के माय के बाछी ले लिया। नहीं बेचबे कहै छौ, जो हमरा से अच्छा, बचाइ छोड़ नहि कर। जो जो नहीं बेचबे। ये माय सुन ना, बाछी नहि बेचबै। नहीं दाम बेचबे साफ कर हम। दै छियै। हमर बाछी जब एको दा बातचीत कली तऽ तोरा चमड़ी तानि देबो या हम नहीं बेचबे हम। जो जो जल्दी दाम करू ने ए, जल्दी। माल जाल के सेवा बरदाश्त अहाँ नहि करै छियै? ये सुनू अहाँ ने। लेल बाछी आयल छै कि अहाँ हमरा प्रवचन सुनबै लए आयल छियै? एकर अहाँ क्या कहै टका छै से लेबै? 500 टका। 500? तऽ 5 लाख कते? 500 टका मे बाछी देतै? 2 किलो मांस हैत देह मे बाछी का। नहीं सुनू ने पाँच मांस बना के खेबै एकर। ए ई बाछी छियै, मांस बनबै खसी तऽ बकरी वजने छियै। अनुसार नहि लेतै लोग यौ। बाछी वजन अनुसार नहि लै छै। ठीके बात तऽ कहैया हमर घर वाला। अच्छा 600 टका भेल। पैकार छियै कि पैकार के झड़ छियै? हम ओकर पैकार नहि छियै, काम के लागी लै छियै। 600 टका नहि आ ई 700 टका नहि आ 500 टका नहि, 5000 लागत। ये एक अरे हजार सुन टका ना, दाम सुन ना। ये। ए रुकू ने ये। 1000 दै छै कथी? 1000 दाम दोकान के बिस्कुट छियै ई? ए तोरा पेंट शर्ट भए जेतौ। हम बच्चा नजर आबै छी? हमरा माय बेटा मे झगड़ा भेलै तऽ अहाँ मौका के फायदा उठबै लए चाहै छियै? तोरा गजा पियल भए जेतौ। हे मुँह सम्हारि कऽ बोल। गजा पियै छियै हमर? ये हमर घर वाला कोनो डांटे छी हाँ किया ये? नहि घरवाला बेचै छी तऽ हमरा गजा दिया कहत? एकटा बात तऽ कहलियो, एते एज के छोड़ा साइकिल पियैत रहै छै, अनुमान के लियो। ये सुनू ने, ओकरा नहि बेचै के मन छै, बेचै के मन पैसा के जरूरत हेतै ने अपने बेचतै, अपना और के घुमा चल। ओहिना भटकैत रहब। अले 1000 टका भेलो, देबी? हाँ। नहि 1000 नहि 5000, 3000 लागत। दै के छ दे आ नहि दै के छ सिटी लाइन जहाँ लाइन। ये अले ने। भाई छोड़ दे, छोड़ दे। ये पा 3000 दू ओ हजार हाय कम भै, चारू गोरा मिल के 4 लाख टका तऽ खर्चा करबो। बात छियौ ओते टाका रहतै तऽ ने 2000 दिअ ने। ये दाम दैत कलाई में किच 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 नहि करै छै। दाम बबना ला थोड़ी ने दाम किच किच करबै। सब सब 4 लाख टका खर्चा करके बाबू के बियाह में किछो ना। तू जे बेटी छी, तू जे छै से तोरा 3000 टका खर्चा ये नहि तऽ देतौ। ओकर नाम भेलै, ई बबना के बाछी देबै तऽ नाम हेतै? नाम हेतै। अरे अरे ले पैसा ले, अरे नहीं रे के दब किच जका। आ जे आब जे छै नहीं अथी आशीर्वाद दे। रुक ने। ये हमरा आरके गाय खोलि के लए जाइ छै बाछी ने, पूजा करऽ पड़ै छै, कनि पानि ढारि दै छियै। ये भागि ने जाइए। आशीर्वाद के आशीर्वाद। लोग पूछता ना। हाँ। बोलत कहीं 1000 में ले लिए, 2000 टका हमरा बच देते, 1000 में आके देबै। हाँ ले जो, किछो कर तू। आब अपन हमर बाबू के उधार भऽ जेतै, बाछी दान करि देबै। बाबू का उधारे टा नहीं हेतै, स्वर्ग में जाकर तोहर बाबू छलही या चूड़ा या सुखल का ए, मत ओना दे। जाने और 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 ओना नहि करह ना। अले जो तू जो। आ भागता तागता हमर जिमा नहि छियै, बेच देलियै हमर। वही काल कंठ एगो हटल गो बाबू। बाछी ताछी माय एतै आ देखते बुढ़िया बेहोश भए जेतै देख। ओ बाबू जाइ छियै आब हम घुमै लए। माय ने चलि आबू एने। जो आइ बुढ़िया काल्हि हँ। हाँ गौ देखी, कहलिए कोबी पता जाइ छै तरकारी के लिए बाछी ला रखने रहिए गौ। कहाँ छै हमर बाछी दुआरि बगल? देखी गौ, ई बाजार खसुआ जाय एलै, बेच के लेलकै कोइल के गौ। किछो दै छलिए बाछी के खाय ला, हमरा रंग किछो न पुरै छै। हमर दुआरि सुन भए गेलै गौ। गौ केहन बाछी छलै रे दिन लगुआ रे एगो, केहन बाछी हमर हीरा के टुकड़ी लक्ष्मी छलै दुआरि पर गौ बाबू। चू चू करै छलै, कोनो जाबै छलियै कनि घाट दै छलियै, कनि मार दै छलियै। अरे दिन लगुआ रे, बजर खसुआ कोइ कुट्टा रे, टुनकी वाला रे रे, की कहलियै? की भेलौ माय गे? कथी भेलौ गे? गिर पड़ली गे? बेहोश भए गेलै बुढ़िया। हमर बाछी गेलै रे। तोहर बाछी खातिर काने छी? ओहि दिना एगो पैकार आयल रहो पानेस, कहै छलौ 1000 देलकै, ले पैसा। कान नहि बेसी एगो बुझै नहि छै। लेबै पैसा हमर बाछी की भेलै के लए गेलै हमरा हारमोनिया लक्ष्मी के गो। हारमोनिया लक्ष्मी के गो। कोना लए